अगर आप भी चाहते हैं नीरज एनालिस्ट सेंटर के YouTube channel से सभी कलाकार का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। लक्षण के जे बिरजा बाग झपटे वाला रहे, लक्षण के नजदीक जे चल गेल रहे, लक्षण के डर से शरीर में कपनी भर गेले, थर थर कांपे रहे। लक्षण की कलिया पुतला अंदर उजला पुतला ऊपर चले, लक्षण के मन में भेले जे आप बिरजा बाग हमरा झपट लेतै। पूरा नजदीक में बिरजा बाग चल गेल रहे। लक्षण बाबा बेसोध के जे लक्षण बाबा गिरे रहे, कारू बा ऊपरे से लोक ललके लक्षण के गोदी, लक्षण के गोदी में लाकर ठगुनिया मर गई। कारू बाबा ठगुनिया मार के बिरजा बाग के कह लागले, रे बिरजा बाग चीन ले व्यास संत कारू छी, हमरे व्यास सहोदर छोट लक्षण छी। नदी तिल जुगा महाजार लक्ष्मी जल पिए ले गेल रहे, लक्ष्मी के फैन के सौरभ लागलो, तू लक्ष्मी पवार करे रही। संत रहिए दिल में दया लग गेले, तैयो पटकन मार लियो, बच्चा के मार लियो, अढ़ाई कठिया में पजरा के अढ़ाई गो हार तोड़ दिलियो। व्यास संत कारू चिन ले जाऊं यदि आए हमरा भै के केहनो कुछ है जंगल में भै जतियो, तो जे गजन नहीं को कल को उ गजन मरलो में तोरम क्या दतियो जंगल में। कारू बाबा के जे नाम सुनल के सैला बाग जान ला के भाग। कारू बा लक्षण के गोदी में ला के मुंह ठोर लक्षण के पोछे, लक्षण से विलाप करे लागल। की कह एक बेरा नैना खोलियो लाछा, मुख से जे बोलियो सहोदरा, किया रे लक्षण रे भैया अइलौ साधु तोर नजदी कनेरा। लक्षण बाबा कारू बाबा गोदी में ला के मुंह ठोर के पोछे लक्षण बाबा के। लक्षण के एक बेर नैना खोल न भैया आलो, एक बेर मुख से जवाब कर न भैया। दू चार बेर जे कारू बा कान में बोलले न, मानव के आवाज धीरे धीरे लक्षण के कान में सुनाई दिल। धीरे धीरे लक्षण के ई कलिया पुतला ऊपर चले ले, उजला पुतला अंदर जाए लागले। धीरे धीरे लक्षण की नैना खुले लागले, सांस चले लागले। जानी लक्षण के नैना खुले छै, लक्षण के नजर जब पड़ गए कारू बाबा पर, लक्षण दूर अलग भाग के चले। अलग से जवाब करे लागले, भैया कथिल तुमना बिरजा बाग के मुंह से बचेला बने, हमरा क्या जती हम दुनिया से चल जती, कथिल हम जिंदा रहती हो। कारूबा कल के लक्षण सब दिन के तू हंठिए रह गेली। आहा कारू बा कल के रे लक्षण, या न तोरा बचबै ले लियो न हम, या न तुमरा गोदी में बैस के जवाब कर। माँ पूरा सब कुछ सब पूरा रहे तब ने नाम महापुरा ले रे। सुख धाम के छोड़ के दुख में कत तू भटके ले ली। तोरा कौन दुख पड़ गेलो, किया तू माँ पूरा के छोड़ के ली? लच्छन बाबा कल के बने हमरा बिरजा बाग करे, तू किया हमरा बचैल ये? कारू बाकल के लच्छन, तोरा कह के गेल रहियो बच्चन के पूरा करे ले लियो। आब जे तुमरा से रुस्से फूलै छी, आब उ डैम तोरा लिए नहीं रहलियो। या एक बेर भैंस से भेंट कयल, तोरा बिरजा बाग के मुंह से बचेलियो न। इतनी बात तक कारू बाकल के लक्षण दौड़ के ले कारू बाग के गोदी में गिर। भैया साधु महापुरा में बरका भैया, जिन दे आग में जलबैल तैयार भेल छै। बागल जरिए ननियर विपत में ननियर के रास्ता छूट गए, जंगल के रास्ता धरा गए भैया। कारू बाकल के नैना सांसू नहीं गिरा। तोरा कह देने रहियो ने सब के लिए मर जबे, तोरा लिए जिंदा रह। जो तू गुड़ के माँ पूरा भैया के क्रोध से भैया के क्रोध जल जते तो रुनो टा बगन नहीं है। जो भैया के क्रोध से तोरा कह दिलियो भैया के क्रोध जल जते तो रुनो टा बगन नहीं तो गुड़ के तू जो महापुरा। लक्षण बाबा दसो न जोड़ ललके भैया, हम गुड़ के माँ पूरा नहीं जेब। हमरा जे तू गुड़ के माँ पूरा जाय ल कहै छ, my कहते के गुड़ल को जे दिना तू चला चाम के बदले रह। हमरा काने रह सब के लिए झूठ बाजे बाजे, जन्मदाता माता पिता से झूठ नहीं बाजी है। नरक में बास होता है, मैं सब झूठ के ना के बाजब। तू जब माँ पूरा तमू जब तू नहीं जब तम चल जब पेड़ बिरजा बाग के मुंह में। जखनी माँ पूरा जब my कहते के गुरल को तब my के की कब अपने से घुर गेलियो तोर नाम कब। मैं जानते जे तू हमरा दर्शन दिला तो मैं तेरा विरोध में मर जेते। मैं कहते तोरा दर्शन दिलको जे बेईमानिया में जौन में दे के पैस पायल के तोरनी जबान बनैल के ओहि my के दर्शन दिल नहीं लो। तोरा विरोध में मैं मर जेतो, तू चला तब हमू जब नहीं तो नहीं जब महापुरा। कारू बाकल के रे लक्षण, आप मरल में तुमरा भूत बनबै ले जाय छी। महापुरा जब समाज के लोग के हमरा पर नजर पड़ते, समाज के लोग कहते कारू मर गेल, भूत बन के समाज के डरबै ले आबै छै। लक्षण बाबा ज्ञानी रे, लक्षण बाबा कल के भैया तू कौन भूल भुलैया में जिये छ। समाज के लोग के नजर पड़ते तोरा पर, समाज के लोग कहते कारू जिंदो में समाज के भलाई केलकै, अब मरो गेलै न तऽ समाज के देखभाल करे ले मरलो में आबै छै। चलन तो तू जबा त हमू जबा, नहीं त हम नहीं जबा घुर के महमा। लक्षण बाबा कहते कहते कारू बाबा के चरण पकड़ के कानई हो दादा भा। तू जेबा माँ पूरा तमू जेबा, तू नहीं जबा तम पेड़ जबा बिरजा बाग के मुंह में घुस जबा प्राण का तेज लबे, लेकिन गुड़ के माँ पूरा नहीं जेबा। कारू बाकल के सब दिन के तुहन ठिहन ठरह गेले। चल चल तोरा चंगुर संभागे वाला नहीं छी। चल लोगे न हमरा भूत प्रेत कहते, लेकिन तोरा नजर में ठीक छियो। लच्छन बाबा कल के भैया हो सबसे बढ़ के तोरा मानै छी। My जन्म दल के my के तीत मीठ नहीं बुझलिए, नहीं my के दूध पिलिए, नहीं पिता के तीत मीठ बुझलिए। My जन्म दल के भरण पोषण तू अमर केला, तो ही हमरा लिए भगवान छ। कारू बाबा लक्षण बाबा महापुरा के चल भै रहे तू भै न रहे। कारू बाबा लक्षण के शब्द सुन के चल दल के कुछ दूर जे आगा गले लक्षण बाबा दसो नजर ललके भैया। समाज के लोग जाने छे जे कारू भूत प्रेत बन गेले, दैत दानव बन गेले, लेकिन हमरा लिए नित दिना तू नजर पड़ल, तू घर के गैया बनल छ। भैया तू पाँव पैदल से जाय छ, तोर पाँव थाकि जेतऽ के तोरा पाँव के दबैतै। हमरा पूर्ण विश्वास छै तू हमर घर के गैया बनल छ, तू उड़ के चलि जा सरहा घाट पर, लाठा बथान पर चलि जा, लक्ष्मी के दर्शन दे दिया, मनहा के सत के बांध से खोलि दिया, माँ के दर्शन दिया, हमरा भाभी माँ के दर्शन दे दिया, तब तक हमहूँ महपुरा के चले। चले चले पुरस्कार करिए आप है प्रभु के दरबार में मणिकांत बाबू के माता जी। ये आप हैं प्रभु के दरबार में मणिकांत बाबू के माता जी के ओर से प्रभु के दरबार में 50 रुपये पुरस्कार आई है। माता जी को भगवान भवसागर बेड़ा पार करे, नैया को पार करे। आपकी समस्त परिवार की जय हो, दानी महाराज की जय हो। या सुन भैया यहूरा ले या, अब ये उड़ाल ये ये हो जाए छे हो करू बाबा, आ जा छे ये लाहा थाये। उड़ल उड़ल गैया बन के लाठा बथान पर चलि गेलै लक्ष्मी माँ के दर्शन दे। मना के जे लक्षण बाबा सत के बांध में बांधने रहे, लक्षण मना के बांध के जे गेल रहे कारूबा मना के दर्शन दे के मना के बांध से खोल दल के उड़ के चलि गेलै कारूबा महपुरा नगरी के। माय जे बेटा के शोक में सोगा के गही के ओसार पर सुतल रहे कारूबा चलि गेलै। माय के चरण में बैठ के कारूबा धीरे धीरे माँ के पाँव के दबावे। जिंदा में कहियो कहियो जे माँ के पाँव के दबावे तो कारूबा अलगे तरीका से दबावे। माँ के पाँव के जब कारूबा दबे लागले तब माँ सुतल में विचार एहन के पाँव ते एके गो हमर संत बेटा दबे रहे, के हमरा पाँव के दबा रहलै है। माँ धीरे धीरे मुंह पर से चादर के हटबै छै। माय जे नजर खिरबैये त माँ साक्षात कारू बेटा के देखे। मोरल में जे कारू बा गेल माय जे देखल के माय अबाक हुए लागले। माँ के आत्मा जे भांगे लागले कारू बा माय के मुंह पर हाथ दे देलके। माँ हे माँ ना माँ नैना से आंसू तू नहीं गिरा। माया मंती महकल के बेटा अपना गुड़ के महपुरा ली लक्षण के कते बन खोन में छोड़ दिली। कारू बाकल के माँ हम अलियो लक्षण आबि रहलो ये धैर्य नहीं होगी। लक्षण के रूनू टा भगन नहीं तू भैया के क्रोध छी। भैया के क्रोध जल जेते लक्षण के रूना भगन नहीं है। माया मंती माँ कल के बाबू हमरा कथी ले दर्शन दिला जे कुलीन घर के बेटी तोहर मरल मुंह के देखे ले मरल मुंह के देख के हमर सेवा करके समय के बीतल के आय तक नहिरा के नाम नहीं। एक बेर सपनों के रूप में कुलीन घर के बेटी के दर्शन दे दे। माँ के बात कहियो कारू बाबा नहीं काटे रहे। कृष्णोवती जे लक्षण के शोक में सगा के कोहबर घर में लाली सेज पलंग पर जे सुतल माँ जे कल के एक बेर कुलीन घर के बेटी के दर्शन ध कारू बा चल दल के कृष्णावती के दर्शन त जैनी कृष्णावती के नाम पर जे कारू बाबा के पांव उठाई त कृष्णोवती सती पति बरता नारी कुलीन घर की बेटी रही। कारू बाबा के पांव जे उठै ने त सपना में देख रहल जे परमात्मा हमरा ले आबि रहलै ये दर्शन दे। त ज्ञानी रहे जे परमात्मा हमरा नाम पर पांव पैदल से आबै छै त हमरा नरक में वास हेतै। आ परमात्मा के नाम पर पांव के आगाँ जे हम करबै ने हमरा स्वर्ग में वास हेतै। झट दऽ के सपना के तोड़ के कृष्णावती लाली से पलंग से नीचा उतर के जो बाहर है छै साक्षात देवता पर नजर पड़। जिंदा रहे त स्वामी मर गेले त नहीं स्वामी ने पति। कृष्णावती आंचल खोल के आगा में बिछा दे सिर के झुका के नैना से आंसू गिरबे लोर बहावे देवता के कहे की बिलाप अपना जे अइला है देवता महीना पूरा है लौटी के किया हो परमात्मा लक्षण कहते रोबई होते बन खान मेने हीरा। परमात्मा कृष्णावती सिर के गिरा के आंचल खोल के बिछा दिल के परमात्मा से जवाब करल। भगवान अपना लौट के लिए देवता लक्षण का कते बन खोन में छोड़ दिलिए। लक्षण बन खोन में रोबे अतै ने। लोर जे गिरे लागल कारूबा कल के सती तोरा देह में हम नहीं गिर सके छी, लेकिन नैना में आंसू नहीं लाब। हम एलियै ने तोर देवरो बेटा आबि रहल है, आइ कहि दे चरुनो टा बगन नहीं अयतऽ, भैया के क्रोध छियै, भैया के क्रोध जलि जेतै, तोरा बेटा के रूना बगन नहीं हेतै, दिल में धैर्य बांध। इतनी बात पर कृष्णावती आंचल के समेट ली, देवता के चरण में अलग से प्रणाम क्या। जैनी खा रहे छे ता में लक्षण बाबा हाल चल। जैनी लक्षण बाबा अयलै, लक्षण बाबा चल गए भैया लक्ष्मी के दर्शन दला, मना के सत के बान से कोयल दला ने। कारुआ कल के सब के दर्शन दे दिलिए, तू गहर के गहिल के प्रणाम क्या कह, माँ के चरण छुब लिया, भाभी के चरण छुब लिया, जा अखनी से हमर रूप के नहीं देखबा छाजा तोरा पर रहत। एने सरा घाट में राजा महीना 7 गा चंदन 8 गा चाम के लकड़ी उल्टा चिड़चिड़ी गमार के लकड़ी चला के ढेर लगैने रहे। समाज के लोग जे जान ले जिंदा लक्षण के आग में जलते, जे के बार भैंस बार जान ले गाय भैंस के अनेरे छोड़ के सराहा घाट चले ले, जे my बहन खुरपी पसनी चलबे रहे, जे जिंदा लक्षण के आग में जलते खुरपी पसनी के छोड़ के सराहा घाट में ढेर समाज के लग गई। लक्षण बाबा का कारूबा कह दिलकै जो घर के गहिल के प्रणाम क्या ला, माय के चरण छुबला, भाभी के चरण के छुबला। सब के तू दुआ ला ला, अखनी समर तोरा पर छजा रहते रूप के नहीं देखब। एने राजा मैना इंतजार करे जे कखनी दुश्मन अयतै, जे दुश्मन के चिता पर चढ़ा के अग्नि देबै, चल जेबै राज दरबार के 4 बजे के बैराग के दर्शन करे। चलिए आप ही प्रभु के दरबार में श्रद्धालु दाता ही शिव सागर कुमार, ये आप ही प्रभु के दरबार में शिव सागर कुमार उन्हीं के दादाजी हैं। एक जगदम्बी पंजार जी जो कि ग्राम है अजबलपुर के वासी ही श्रद्धालु को से प्रभु के दरबार में बड़े उदार दिल से 51 रुपये के पुरस्कार आई ही श्रद्धालु दाता की जय हो, दाता के समस्त परिवार की जय हो। लक्षण बाबा जैनी कारुआ के शब्द सुन के घर के गहिल माई के प्रणाम क्या, माँ के चरण से दुआ ला, भाभी के चरण से दुआ ला ले। भैया के चरण छुबि लेल के कारूबा कह दल के जा अखनी से तोरा पर हमर छाया रहते रूप के नहीं देखब। इन्हें सराघाट में 10-20 गांव के समाज के लोग सभा लगने इंतजार। लक्षण बाबा घर के गहिल के गोहबर में पूरा परिजन के साथ गहिल के मनन उठा दल के गहिल के मनने मनने चल दल के सराघाट। त गहिल के केना के मनन गईने जाए।